साइनस बेसिकली की होइ छै कि नाक के अगल बगल अपन एरिया एकटा होइ छै जतय हवा पूरा भरल रहै छै। एहिमे म्यूकोसा जे कहै छै या स्किन जे कहै छै, स्किन के एक लेयर रहै छै। कखनो कखनो एहिमे इन्फेक्शन भऽ जाइ छै तऽ वएह साइनस के इन्फेक्शन जे अपन सब कहै छै साइनसाइटिस या साइनस के इन्फेक्शन जेकरा कहै छै, वएह भेलै sinusitis. Sinus basically normal physiological मतलब हर इंसान मे होइ छै। साइनस के कहै के मतलब ई नहि भेलै कि अहाँके इन्फेक्शन है कोनो चीज के, लेकिन साइनस हर आदमी मे होइ छै आ साइनस के इन्फेक्शन भऽ सकै छै साइनसाइटिस मे। साइनोसाइटिस के बहुत सारा कारण छै। या तऽ अहाँके एलर्जी के द्वारा भऽ सकै छै। एलर्जी मतलब अहाँके बहुत बहुत सारा चीज से एलर्जी भऽ सकै छै। डस्ट से भऽ सकै छै, कोनो चीज के इन्फेक्शन अहाँके भेलैया ओहिसँ भऽ सकै छै, या फिर अहाँ बाहर भीतर बेसी केलियै, ठंडा गरम बेसी खेलियै, या फिर अहाँ धूल मिट्टी में बहुत काज कर रहल छी, अहू से साइनोसाइटिस भऽ सकै छै। साइनोसाइटिस के चपेट में क्यों आबि सकै छै? अहाँ डे टू डे अगर वर्कर छी, लाइक रोड पर अहाँ काज कऽ रहल छी, या फिर अहाँ धूल मिट्टी में काज कऽ रहल छी, या फिर अहाँ कॉटन फैक्ट्री में काज कऽ रहल छी, या फिर अहाँ टीचर छी तऽ चौक के डस्ट के एक्सपोजर में आबै छी, या फिर अहाँ एनाहो जेना बाहर भीतर ट्रैवलिंग के बेसी अहाँके काज अइ, जर्नलिस्ट छी अहाँ, धूल के बेसी अहाँके एक्सपोजर अइ, तऽ एहि सब रीजन से बेसिकली की होइ छै कि एलर्जी भऽ जाइ छै। बेसिकली की होइ छै कि साइनस में अहाँके दिक्कत हैत, नाक से पानि बहत या फिर दर्द, ई सब एरिया में, ई एरिया में दर्द भऽ रहल है, या फिर ये ई एरिया में दर्द भऽ रहल है, या फिर हेडेक है, बहुत दिन से हेडेक भऽ रहल है, नाक बहुत दिन से बंद भऽ रहल है, सांस लेला में दिक्कत भऽ रहल है। तऽ एहि सब में की होइ छै कि लोक के लागै छै अहाँ सर्दी छै, 2-3 दिन में अपन काज चलि जायत, लेकिन वायरल की होइ छै, वायरल अगर अहाँके इन्फेक्शन है तऽ 2-3 दिन में अहाँके काज ठीक भऽ जायत, लेकिन बैक्टीरियल इन्फेक्शन है या एलर्जी है तऽ ई सब लंबा ड्यूरेशन चलै छै। मानि लिअ अहाँके इन्फेक्शन या ई सब सिम्टम जे है से 5 से 7 दिन अहाँके चलल तऽ अहाँके देखा लेबाक चाही। जे आदमी के एलर्जी के वजह से दिक्कत छै तऽ ओहि आदमी के मौसम के बदलाव में दिक्कत हेतै, कियाकि मौसम ठंडा गरम होइ छै, जे ट्रैवल कऽ रहल छै ओकरा दिक्कत हेतै। एलर्जी के वजह से अगर भऽ रहल छै तऽ अहाँके मौसम के बदलाव में, चाहे ट्रैवलिंग में, चाहे सबसे दिक्कत भऽ सकै छै। लेकिन इन्फेक्शन के कोनो एहन कारण नहि होइ छै। तऽ इन्फेक्शन के कारण इएह होइ छै कि दोसर आदमी के छै, अहाँ ओकर नजदीक गेलहुँ तऽ अहूँके भऽ जायत। तऽ ई चीज लोकके दिमाग में राखऽ के छै कि अगर कोनो व्यक्ति बीमार छै, ओहि व्यक्ति लग बेसी अहाँके नजदीक नहि जेबाक छै, कनि डिस्टेंस मेंटेन करू। ओ कोविड के टाइम में अपन छलै ने 6 फीट वाला, 6 फीट के डिस्टेंस मेंटेन करबाक छै, सएह इम्हरो एप्लीकेबल भऽ जाइ छै। एहि सब में दर्द हैत अहाँके, फेर अहाँके एहि सब में दिक्कत हैत, हेडेक हैत, नाक बंद हैत, अहाँके सांस लै में दिक्कत हैत, बहुत बार एकदम हफनी भऽ जायत, नाक एकदम बंद भेला पर अहाँके आवाज में चेंजो भऽ सकै छै, डे टू डे रूटीन अहाँके कनि इफेक्टो भऽ सकै छै। ई सब कारण छै, ई सब लक्षण छै। और कहियो कहियो अहाँके कानो में दर्द भऽ जायत, नाक एकदम बहऽ लागत या एकदम नाक बंदो भऽ सकै छै। इनिशियल स्टेज में की होइ छै कि साइनोसाइटिस में अहाँके ट्रीटमेंट मतलब दवाई से मैनेज अपन सब कऽ लै छियै, लेकिन अगर बहुत लंबा ड्यूरेशन छै, आराम नहि भऽ रहल छै, सीटी स्कैन में एकदम जेना आब साइनोसाइटिस से की होइ छै कि बहुत दिन से अगर साइनोसाइटिस छै तऽ नाक में मासो भऽ जाइ छै, गांठ जकाँ भऽ जाइ छै नाक में, नाक के अंदर पॉलिप भऽ जाइ छै, तऽ ग्रोथ जकाँ भऽ जाइ छै नाक में। अगर ओ सब छै तखन तऽ फेर ऑपरेशन अहाँके करऽ पड़त, तऽ ओहिके पहचान लेल अहाँके डॉक्टर लग जाय पड़त। तऽ बेसी देर नहि लगेबाक छै, 7 से 10 दिन से अगर अहाँके दिक्कत भऽ रहल अइ तऽ तुरंत अहाँके विजिट करऽ के चाही। बेसिकली हमसब इएह कहै छियै कि स्टीम, नाक से अहाँ स्टीम लिअ, किछु नहि करऽ के छै, टोपिया में अहाँ खूब बॉइल कऽ के पानि लऽ लिअ आ अपना के तौलिया से झाँपि लिअ आ डेली भाप लिअ 2-3 मिनट के, और करीब 10 दिन तक अहाँ लिअ। अगर अहाँके लागैया नहि, एहिसँ हमरा आराम लागैया तऽ ई लाइफस्टाइल में अहाँ लऽ सकै छियै। अगर कोनो संक्रमण अहाँके 1 सप्ताह से या 2 सप्ताह से तक छै तऽ ओकरा अक्यूट कहै छियै अपन। ई जे संक्रमण जे अहाँके अगर 15-20 दिन से ऊपर भऽ जाइए या 3 सप्ताह से ऊपर अगर भऽ रहल है तऽ ओकरा क्रोनिक कहै छियै अपन सब। मतलब ओते ओते मतलब अक्यूट सिम्टम, ओते तीव्र सिम्टम्स अहाँके नहि रहत, ओते तीव्र लक्षण अहाँके नहि रहत, लेकिन कनि मनी अहाँके दिक्कत अछि, ठीक नहि भऽ रहल अइ, तऽ ओ क्रोनिक कहलाइ छै। तऽ ओहि हिसाबसँ ट्रीटमेंटो प्लान चेंज भऽ जाइ छै, कियाकि अक्यूट फेज मे अहाँ ऑलरेडी एक सेट ऑफ ट्रीटमेंट लऽ चुकल छी। जखन जखने अहाँ कहबै कि 3 महीना या 3 सप्ताह से बेसी हमरा ई दिक्कत भऽ रहल या 2-3 महीना से ई दिक्कत भऽ रहल है, तऽ ट्रीटमेंट प्लान कम्प्लीटली चेंज भऽ जाइ छै, कियाकि अहाँ ऑलरेडी ओ सब दवाई जे एक्यूट फेज वाला दवाई छै लऽ लऽ कऽ आयल छी, अहाँके नहि इलाज भेलै, तैं अहाँके दिक्कत भऽ रहल अछि।